की खाना बनबियै? जे मोन अछि बना लिअ। अहाँ कहू ने की बनबियै? जे घरमे अछि सएह ने बनेबै। नहि नहि, अहाँ कहू ने। तखन हम जे कहब से बनबऽ पड़त। ठीक छै। सोचि लिअ। जल्दी कहू ने, अबेर भऽ रहल अछि। तऽ सुनू, बासमती चाउरक भात, राहड़िके दालि, ओहिमे घी देबै कने ढारि, आलू परोड़क तरकारी, गेनहारीक साग, दऽ देबै सरिसोके तेल आ तूरि देबै हरियरका मिरचाइ, भूजि लेब सजमनि आ कनिए कदीमा, दुइएटा तिसियोरी, चारिएटा चरौरी आ भूजि लेब भाटा दऽ कऽ अदौरी। मिथिलाक प्रसिद्ध तिलकोरक तरुआ, भाटाके तरुआ, आलूके तरुआ, बड़ आ बड़ी, अंतमे दही। अहाँ जे तखन से सत्यनारायण भगवान के कथा कहि रहल छियै तऽ एते सामान घर में खरीद के रखने छियै? हम तऽ तखन से इएह कहि रहल छलहुँ जे घरमे अछि बनाउ। अहीं जिद कऽ रहल छी जे अहाँ कहियौ, अहाँ कहियौ। तऽ जखन हमरा हिसाबसँ बनतै तऽ हम जे कहब सएह ने बनेबै अहाँ। बाजार जाउ, सबटा सामान लऽ कऽ आउ। आब जे अहाँ कहलियै सएह बनतै, नहि तऽ खाना नहि बनतै। जखन घरमे सब सामान नहि अछि तऽ किया पूछैत रही की बनबियै? पूछै छलहुँ तऽ जे घरमे छै सएह अहाँ कहबै ने। से तऽ अहाँ नहि कहै छलहुँ जे घरमे ई ई ई ई छै, की बनबियै। अहाँ तऽ सीधा पूछै छलहुँ कहू की बनबियै। एक तरहसँ अहाँ ऑर्डर लै छलहुँ। मुँह अछि ऑर्डरे दै वाला। 5 साल मे कहियो ई नहि भेल कि रोज घर मे हाथ झरकाबै छै, कहियो होटलो लऽ जइयै आराम भेटतै, लेकिन घर मे ऑर्डरे से खाना चाही। गेल रही एक दिन होटल, अहाँक 3टा बहिन आ 2टा भाय रहै, 11,000 के बिल उठल रहै। वएह दिन से हम जेनाइ छोड़ि देलहुँ। हम, हमर बहिन, हमर भाय, पेटू ने अहाँ फूले सुनि कऽ रहै छी। बात कम बनाउ, झोरा लिअ, बाजार जाउ, सबटा सामान लऽ कऽ आउ। से तऽ नहि आनब। अहाँ पुछलहुँ की खेबै, हम कहलहुँ, आब अहाँ जानी कोना व्यवस्था करब। हम व्यवस्था करू ने? अहाँके 500 हजार देल पाइ लागिते नहि अछि। अहाँ घर मे चूड़ी पहिर कऽ बैसू, हम जाइ छी बाहर व्यवस्था करै लेल। जाउ ने बाहर, तखन पता चलत कोन बांस के दाह बनै छै। अहाँ ओना नहि मानब। रुकू, हम अखने पप्पा जी के फोन कऽ कऽ अहाँके कंप्लेन करै छी। हाँ पप्पा, गोर लागै छियनि। खुश रहू कनिया। पप्पा, हम हिनकर गौरा से तंग आबि गेल छी। ई भेल कनिया? आब ई हमरा कहै छथिन बाहर जाउ काज करे के लेल। ओकरा फोन दियौ, दियौ तऽ ओकरा फोन। फोन लिअ, पापा बात करतथि। हाँ बाबा प्रणाम। रे तू गनिया के की कहलियै है? कहाँ किछु कहलियै बाबा? तोरा एते साहस, तू हमर गनिया के, तू हमर पुतहु के काज करे ला बाहर जाय ला कहबे? नहीं पापा, जो अगन हम रह दियो तो तोहर कान के लाल कर देतियो। कान बगर। आब एलथि लाइन पर। पगल ने कान। हाँ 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 पापा, हाँ राग भवन राग। दालि भात आलू के सना बना लिया।